अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी 5टा बस खरीद केलक प्रदेश दू सरकार संबंधी समाचार सँ। प्रदेश दू सरकार 5टा बस खरीद केलक अछि। प्रदेश दू के अस्थायी राजधानी जनकपुर सँ 8टा जिला के सदर मुकाम धरि चलाबऽ लेल धनतेरस के अवसर में 5टा बस खरीद केलक अछि। आर्थिक वर्ष 2077-78 के नीति तथा कार्यक्रम अनुरूप 5टा बस खरीद केने आ किछु दिन भीतर संचालन कयल जायत भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय प्रदेश दू जनौने अछि। सस्ता सुलभ भाड़ा दर में जनता के सहज यातायात सुविधा के लेल बस खरीद कयल गेल अछि। भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल किछु दिन भीतर औपचारिक कार्यक्रम क क मात्रे आधिकारिक रूप में बस खरीद केने विषय में जानकारी देब कई बतौलथि। नेपाल में शुक्र दिन थप 2111 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल 9533 पीसीआर परीक्षण में थप 2111 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,06,353 पहुंचल अछि। तहिना काठमांडू उपत्यका में शुक्र दिन थप 1207 कोरोना संक्रमण देखल गेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। मंत्रालय के अनुसार काठमांडू में 919, भक्तपुर में 108 आ ललितपुर में 180 गोटे नया संक्रमित थपायल छथि। तहिना नेपाल में थप 13 गोटे के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। ई संगे नेपाल में कोरोना संक्रमण से मृत्यु भेल के संख्या 1202 पहुंचल अछि। मंत्रालय के अनुसार थप 3537 गोटे कोरोना मुक्त भ क डिस्चार्ज भेल छथि। एहि संगे नेपाल में कोरोना मुक्त भेनिहार के संख्या 1,68,129 गोटे पहुंचल अछि। तहिना नेपाल में सक्रिय संक्रमित के संख्या 37,022 पहुंचल अछि। हाल धरि क्वारेंटाइन में 986 गोटे रहल छथि। हाल धरि 15,93,850 टा नमूना पीसीआर परीक्षण कयल गेल मंत्रालय जनौने अछि। नेपाली के दोसर पैघ पाबनि आइ सँ शुरू भेल अछि। दियाबाती के 5 दिन में क्रम संग कौआ, कुकुर, गाय आ अपन भाय भैया के पूजा कयल जाइत अछि। शुक्र दिन अर्थात कार्तिक कृष्ण त्रयोदशी के दिन कौआ के मीठ परिकार द क मनाओल गेल अछि। दशमी के 15 दिन बाद कौआ तिहार सँ शुरू होइत अछि दियाबाती। यमराज व्यक्ति के खबरि कौआ के माध्यम सँ थाह पबैत अछि, तें ल क कौआ के यमदूत के रूप में मानबाक शास्त्रीय विधान रहल अछि। कौआ यमराज समक्ष नीक खबरि ल क जाओ कहि आजुक दिन कौआ के मीठ परिकार खुआ क खुशी कयल जाइत अछि। घर कात में आबि क कौआ बाजल त शुभ बाज शुभ बोल कहि प्रचलन समेत अछि। कौआ घर आसपास आबि क बाजल त ओ किछु खबरि ल क आयल विश्वास कयल जाइत अछि। कौआ के दही भात मीठ लगैत अछि, जाहि कारण सँ आजू के दिन कौआ के दही भात खुआओल गेल त यमराज समक्ष नीक संदेश ल जायत विश्वास रहि आयल नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौने अछि। ढलकेबर जनकपुर राजमार्ग अंतर्गत जनकपुर के मुजेलिया में भेल सवारी दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल धनुषाधाम नगर पालिका 19 के 45 वर्षक विजय शर्मा रहल पुलिस जनौने अछि। धनुषा से जनकपुर दिस आबि रहल बा 20 प 6831 नंबर के कार तीव्र गति के कारण अनियंत्रित भ क पुल से नीचा पानि में खसि क आइ भिनसर दुर्घटना भेल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय धनुषा जनौने अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल कार चालक शर्मा के इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर ल जनकपुर अनैत क्रम में बात में मृत्यु भेल पुलिस के कहब अछि। शर्मा के लाश पोस्टमार्टम के लेल अस्पताल में राखल गेल छनि। भारत एकतरफी रूप में सीमा नाका खोललाक बादो नेपाल सरकार सीमा नाका खुला नहि केलाक बाद रोहतक के स्थानीय बासिन्दा आंदोलित भेल छथि। आक्रोशित स्थानीय बासिन्दा सब नेपाल भारत सीमा के गौर भन्सार कार्यालय आगू धरना समेत देलक। तराई मधेश में दियाबाती तथा छठि पाबनि विशेष रूप में मनेबाक आ एहि समय नेपाल भारत के सीमावर्ती क्षेत्रक बासिन्दा तथा आफन्त सब पाबनि तिहार सब में अबैत जाइत छल। मुदा ई वर्ष कोरोना वायरस संक्रमण के कारण सँ बीतल 6 महीना सँ सीमा नाका में आवागमन बंद कयल गेल अछि। सीमा नाका बंद भेलाक बाद सीमावर्ती क्षेत्र के बासिन्दा के अत्यंत कष्टकर जीवन यापन करऽ पड़ि रहल स्थानीय बासिन्दा तथा प्रदेश सभा सदस्य बाबूलाल शाह बतौलनि। ओ तत्काल सीमा नाका खुला करऽ पड़बाक बतौलनि। पाबनि तिहार के समय में सामान्य सामान सेहो किनमेल करऽ हेतु एम्हर के बासिन्दा उम्हर आ उम्हर के बासिन्दा एम्हर आवत जावत करबाक बतबैत ओ एहिसँ नेपाल भारत बीच के संबंध में सेहो असर पहुंचल बतौलथि। जनता समाजवादी पार्टी नेपालक अध्यक्ष उपेंद्र यादव वर्तमान सरकार विभेदकारी रहल कहैत एहि के अपदस्थ कर अपन पार्टी सशक्त आंदोलन के अगुवाई करत उद्घोष केलथि। शुक्रदिन राजविराज में ओ पार्टी द्वारा आयोजित दियाबाती तथा छठ पाबनि के शुभकामना आदान प्रदान तथा पार्टी प्रवेश कार्यक्रम के प्रमुख अतिथि के आसन से संबोधन करैत अध्यक्ष यादव एहन उद्घोष केलनि। देश में ऐतिहासिक परिवर्तन आयल कहलाक बादो आदिवासी, जनजाति, दलित, मधेशी, मुस्लिम, सीमांकृत लगायत वर्गक मुद्दा एखनो यथावत रहल कहैत ओ अपन नेतृत्व के पार्टी तेसर शक्ति के रूप में ओहि सबके संबोधन कर जका संघर्ष आगू बढ़ाओत प्रतिबद्धता व्यक्त केलथि। ओ समावेशी आ समानुपातिक सहित के देश निर्माण कर शोषित पीड़ित समुदाय एके ठाम में खाड़ भ क जसपा पार्टी निर्माण केने बतबैत सड़क आ सदन दुनू मोर्चा से संघर्ष क क अधिकार ल क छोड़ब कई उद्घोष समेत केलथि। जसपा सप्तरीक नेता केदार यादव के अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में जसपा कार्यकारिणी समिति के सदस्य राजकिशोर यादव, युवा नेता मनीष सुमन, संघीय सांसद रेणु यादव, चंद्रकांत चौधरी, रानी मंडल, राष्ट्र सभा सदस्य शेखर कुमार सिंह, मृगेंद्र कुमार सिंह यादव, प्रदेश दू के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, भूमि व्यवस्था तथा सहकारी मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह लगायत सेहो संबोधन करैत वर्तमान सरकार विभेदकारी रहल कहैत आंदोलने से अधिकार ल क छोड़ब कहि उद्घोष केने छलथि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा कार्यकारी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड पार्टी के आवला मार्ग चित्र के लेल छुट्टे प्रस्ताव सचिवालय बैसार में पेश केने छनि। प्रधानमंत्री निवास बालवाटार में शुक्रदिन बैसल नेकपा सचिवालय बैसार में कार्यकारी अध्यक्ष प्रचंड पेश केने प्रस्ताव अध्ययन के लेल सब सचिवालय सदस्य सबके वितरण समेत कयल गेल। बैसार में एहिसँ पहिने सचिवालय बजा क मांग करैत प्रचंड सहित 5 सदस्य अध्यक्ष केपी ओली के पेश केने पत्र, ओहि के जवाब में ओली प्रचंड के लिखने पत्र आ ओहि के प्रति उत्तर में प्रचंड ओली के लिखने पत्र समेत नेता सबके वितरण कयल गेल। नेकपा प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देने छनि। बैसार से पार्टी विवाद के कार्यसूची बनाकर समाधान करबाक निष्कर्ष निकालने अछि। बैसार में स्थायी कमेटी के निर्णय कार्यान्वयन, कोविड इलाज रोकथाम तथा नियंत्रण के प्रयास आ पार्टी सरकार संबंध के विषय में सेहो विमर्श भेल श्रेष्ठ बतौलथि। भादो 26 गते के स्थायी कमेटी बैसार बाद जारी कयल गेल आंतरिक पार्टी निर्देशन सेहो सब सदस्य सबके अध्ययन के लेल वितरण कयल गेल ओ जानकारी देलनि। लगायत विभिन्न ठाउँमा भएको घटनाक्रम, कोभिड-19 रोकथाम, नियन्त्रण, उपचार र त्यसले पैदा गरेको आर्थिक सङ्कट र यस बीचमा पार्टी र सरकारका सन्दर्भमा उठिरहेको विषय, कोयल भ्रमण लगायतका कुराहरू पनि छलफल हुने नै छन्। तर मुख्य कार्यसूची चाहिँ एउटै, पार्टीमा उत्पन्न सङ्कट, समस्या र त्यसको। नेकपा सचिवालय बैसार अघन 3 गते धरि के लेल स्थगित भेल प्रवक्ता श्रेष्ठ बतौलनि। प्रवक्ता श्रेष्ठ पार्टी के विवाद कोनो विदेशी शक्ति के इशारा में नहीं भेल दावी समेत केलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।